हाँ दीदी। मैं तेरे को तैयार कर देती हूँ, तू मेरे को तैयार कर दे। ठीक है ठीक है? दीदी, हाँ। हाँ ला, अच्छा से काजल लगा देती हूँ, से सुंदर लगेगी तू देखने में। दीदी, समझी? हाँ। हाँ क्या बात है। हल्की से लगाना, ज्यादा नहीं। अच्छा हल्की लगाती हूँ। अब मैं तुझको लाली लगा देती हूँ। अच्छे से लगाना। देखने ठीक। वाले को करेजा तो कुह का होगा। हाँ। आ कितना अच्छा लग रहा है मेरे दीदी को। दीदी एक बात कहे क्या? बोल ना। लग रही है भिखारी है क्या, बर्तन धो रही लगर लग रही अरे है। किसी किसी का तो जैसे लगता है वो सीना फट के रह जाता होगा। हम दोनों की दोस्ती ऐसी है। अरे छटकी, और मजली दी आदमी को देख, बर्तन माज रही है, बर्तन माज रही है। वे एक बात बताऊं? हाँ। क्या करेगी, उसका घर वाला तो दिया बेचता है और मेरा घर वाला तो प्लम्बर का काम करता है। दीदी और मेरा पति टाइल्स मार्बल लगाते वही हैं। तो, और इसी बात पर हो जाए जश्न मना ले। हम खा देते हैं। हाँ, पहिर के पेट के नीचे साड़ी हमारी जान लोगी क्या, पहिर के पेट के नीचे साड़ी हमारी जान लोगी क्या। ए छटकी, हाँ, एक तो तू भी बात गा के कही ना। सुना दे। आँय, कहिए ने एगो बात। क्या बात बोलेगी? कथी बोल हम तू। कोई मजकवा छी जे हमरा लते ऐठ के बजै छथिन? मजकवा तो है, इसीलिए हम लोग बोल रही है। अरे मजली काम देखू छोटकी, अहाँके हम कुछो नहि कहै छी। बड़की दीदी हिनका से कहै छियै, हिनकर घरवाला बड प्लम्बर के काम करै छै तऽ कर परदेश में कमाइ छै तऽ हिनकर घरवाला आ छोटकी के घरवाला टाइल्स सब मार्बल के काम करे है ना, तो जते कमाइ हो ओते पैसा हिनके दुनू के काम देते। हिनकर घरवाला कमा के देते तऽ हमरा नहि काम देते। ए दीदी क्या भिखारी का बात सुन रही हो? अच्छा ओना तो भी, ए ओना तो भी हमर घरवाला बिहारिये बेच के लबे तऽ की भेलै, दुनू प्राणी ने वएह कमाइ से एकदम सुखी से छी हम, केकरो मुँह का नहि तकै छियै। भले 100 रुपया वाला साड़ी पहनियो, लेकिन दोसर से हम साड़ी मांगऽ नहि जाइ छियै। रत दिया बुता के पिया क्या क्या किया, रत दिया बुता के पिया क्या क्या किया, जब मैं आई सुहाग वाली रात रे, उसने चुम्मा से किया शुरुआत। पहले घूंघटा उठाया फिर बेड पे सुलाया, फिर घूंघटा उठाया फिर बेड पे सुलाया, और कमर में दर्द हुआ। रत दिया बुता के पिया क्या क्या किया, रत दिया बुता के पिया क्या क्या किया। दीदी ए छोटकी, हाँ। है ना, जे लोग देखते अगल बगल के तऽ की कहता है? इसलिए हम इसलिए उमक रहे हैं कि हम लोग सिटी कार्ट में शॉपिंग करने जाएंगे और इस बार ना दिवाली और छठ पूजा में 5-5 हजार का साड़ी लेंगे, है ना छटकी? हाँ दीदी, वैसे भी हम हाँ। हिप्पी कटवाएंगे पार्लर जाके। और मैं तो पप कट कटवाऊंगी जो आगे में ना बाल मेरे सिल्क सिल्क रहे। और ये तो 5 वाला को 5 रुपए का सर्फ नहीं आता है, उससे माथा मचती है। और इसके सिर में तो इतना जू है ना, पूछो मत। देखो हम लोगों ना, के सिर देखो क्या कितना साड़ी चमक पहना रहा हुआ है, है। 100 रुपया हम वाला। लोग हेड एंड शोल्डर शैम्पू लगाते हैं, इसलिए मेरा बाल सिल्की सिल्की है। और इसका बाल देखो महक रहा है, अरे जैसे जुए, गन्हा जुए है रहा है इसका बाल में। हाँ। ए छोटकी, हाँ दीदी। बोले कि देखो ना साड़ी कैसे पहनी हुई, जैसे लग रहा 100 रुपए का तेल नहीं जो लगता है, भिखारी है। वैसे साड़ी पहनी हुई है, गरीब भिखारन नहीं तन। दीदी एते ताना नहि मारथिन, हमहूँ हिनकर दियादनिए छियै, बुझलखिन ना? और एते कोई वाला अपना के सुनाबै छै कि आँय, एते तो कोई दुश्मनो कोई दुश्मन के साथे नहि करतै जते कि हमरा साथे करै छथिन। कनिको नहि लगै छै कि हम हिनकर दियादनी छियै माझिल। अरे तू तो लगती भी नहीं है और तेरा घर वाला तो उससे ही बेकार है। गांव समाज के लोग पूछते हैं कि ये कौन है आपका, तो हम बोलते हैं कि मेरा देवर नहीं है। और जैसा बाप भुटवा वैसा बेटा भुटवा। और तेरे घर वाला के तो पैर भी खराब है और मेरे घर वाला सबको देख कितना स्मार्ट सुंदर है। तुझे तो शर्म आती है कि तुझे मैं दियादनी कहूँ, समझी ना? भले हमर घर वाला के प्यारा लग रहा है, लग रहा है तो सकी, लेकिन वो हमर पति छथिन और पति देवता होइ छै। हिनका शायद नहीं पता छै ई बात, हिनका की पता रहते? हिनका तो बस अपन घर वाला के अरे पैसा पति मतलब छै। देवता है तो क्यों भगवान को अगरबत्ती दिखाती है? पति को ही अगरबत्ती दिखाना सुबह शाम। जरूर देखे, समझी ना? जरूर देखेबे, कियाकि हमर जिंदगी निभाए वाला और कोई न ब्याह छथिन। अरे वो से नहीं होता है तो कटोरा ले ले और भीख मांग रोड पर जाके। किया कम से भीख कम मांगिए? अच्छा रहन सहन में रहेगी, किया गरीब की भीख- जिंदगी बिता रही है, भीख- चूल्हे चौके पे खाना बनाती है। हम लोग छुटकी गैस चूल्हा पे खाना बनाते हैं ना। कोई जरूरत नहीं भीख मांगा के गैस चूल्हा पर खाना बनावे के। हमर घर वाला जतबे कमा के लवे है ना ओतबे में हम खुश छिए। हिनका जी का हमरा कुछ और नहीं चाहिए, 10,000 के साड़ी या 5,000 के साड़ी। ए चटकी, इस बार में ना हम लोग पूरा बल्ब चुक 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 जो बढ़ता है वो से पूरा घर सजाएंगे। और ये तो दिया और मिट्टी तेल डाल के दिया जलाएगी, कितनी शर्म की बात है ना? तो क्या करेंगे, इसके पास पैसा तो नहीं है ना। हाँ, अरे बात बात में भूल ही गए, क्या? शॉपिंग करने भी जाना है। तो चलो, किससे जबान लगा रही हो तुम? इससे कहाँ से सुबह सुबह इसके मुंह देख रही हो? पर्स तो ले ले बेवकूफ। अच्छा दीदी। हाँ। हे भगवान, केहन दिन दिला हम कि यह दुनू दियादनी हमर दियादनी जी का हमरा ने बुझाया। दियादनी भकाय हमरा पर अते हंस रहल या। एना तो कोई अपन दुश्मनों के साथ नहीं कर सकते, तेहन व्यवहार हमरा साथे कर आओ रहल दीदी, या। चलो चल आओ। और ये मजली ज्यादा दिक्कत होगा ना तो कोने में जाके रो लेना और आंसू बहाकर और बर्तन माजते रहना सारी जिंदगी, घस घस के घस घस के। बाय, how are you? जा रही हूँ मैं शॉपिंग करने, ठीक है? जा, बाय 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 बाय। हे भगवान, दिवाली छठ के समय छे, सब मार्केटिंग करे, बाजार जाए, सब सामान के तैयारी करे, हर चीज खरीद खरीद के लावे, लेकिन हम अभी तक कुछ नहीं। हमर घर वाला दीप बेच जाए, दीप बेच जाए छथिन, हुनकरो दीप नहीं बिकाए। पता नहीं एबेर के छठ दिवाली हमर केना मनते, हमरा तो कुछो समझ में नहीं आवे है। ऊपर से ई दियादनी सब कतेक ताना मारे है। उ सब तो सोचते कि हम दुनू अमीर छी तऽ की भेलै, एगो गरीब दियादनी सबके लऽ के चलै छी साथ में, लेकिन नहीं, दुश्मनों से बढ़ि के हमरा साथे बिहेव करे है। एना तो कोई दुश्मनो दुश्मनो के साथे नहीं करते, तेना करे, हम की करू? चोरा पट्टी वाली कनिया कहली कि दीदी हाँ, कनी कहलियै कि अहाँ जाइ छलियै तऽ कहलियै कनी कनियो से मिल लै छै, बहुते दिन भऽ गेल कोनो देखला। काम छलन? काम तऽ छलै, लेकिन अहाँके हम उदास देखै छी, की भेल? की करे दीदी, ई सब एगो छथिन, बैठ सुन, ई सब एगो छथिन कि टोला पड़ोसा भऽ कऽ भी हमेशा दियादनी दियादनी कहै छथिन, लेकिन हमरा घर में जे दूगो है, एगो बड़की दियादनी एगो छोटकी दियादनी, हमरा दियादनी जी का नहीं गोदाने है। बुझियो हरदम कहते रहे तू गरीब है, तू भिखारी है, तोहरा घर वाला एहन छौ। यानी कि अहाँ के एहन ताना मारैया? हाँ, दिवाली में तू की करबे गे, तोहर घर वाला दीप बेचे छौ, हम सब जाइ छी शॉपिंग करऽ, 10,000 के खरीदबे, 20,000 के खरीदबे, केकरा सुनाबे हम, की छी ओकर दुश्मन? कनिया अहाँ धैर्य बान्हि कऽ रहू। ताना जे छै आदमी के जहन रुपैआ भऽ जाइ छै ने तऽ आदमी जे छै गरीब के मजाक उड़ाबै छै, ताना मारै छै, और ओ ताना जे छै आदमी के, अहाँ जे अगर ओते चिंता करब, दोसरा के ताना सुनब, तऽ अहाँ जे छै भीतरे भीतरे कुहरि के जे छै मन के अहाँ पीड़ित नहि करू, कियाकि की करिए दीदी, अंगना में भरि दिन रहै छी, भरि दिन हरदम जरल खसल सुनाबैत रहे हमरा, कोना कोना के बर्दाश्त कऽ कऽ हम रहै छी। कनिया कहै छै सबूर के फल मीठा होइ छै, अहूँके थोड़े ने दिन एहने रहत, अहूँके दिन पलटत। भगवान जे छथिन कहै छथिन कि भगवान कतौ जाइ नहि छथिन, भगवान घरमे ढेर छै, अन्धेर नहि छै। अगर अहाँके अखन गरीबी छै, भऽ सकै छै आगेके दिन अहूँके बढ़िआँ हैत। ताहि चलते जे कहै छै हुनका सबके ताना नहि मारबक चाही। अरे केहनो भेलियै तऽ अहाँ अपन भेलियै ने, आ रहलै गरीबी आ अमीरी तऽ ओ तऽ सब अपना अपना पर भगवान जकरा जे लिखने छथिन ओहि अनुसार चलै छै। अगर अहाँ गरीबे छियै तऽ अहाँके ओ पेट तऽ नहि भरि दैया, अपन पोशाक तऽ नहि पहिरा दैया। से तऽ एक खुर्द अहाँ अन्न दे, तहन एगो फटलो छुटलो साड़ी फेकल रहतै तऽ दोसर के दऽ देतै, लेकिन हमरा नहि। तें कहै छी कनिया कि मारे दियौ, अरे चमड़ा के मुँह छै, ओ किछु बोलि देलकै, अहाँ जे छै धैर्य बान्हि कऽ रहू। हाँ दीदी, अहाँ एक रत्ती चिंता नहि करू, अरे करे दियौ हुनका सबके जे बोले के छै बोले दियौ, ओ अपन मुँह खराब करै छै। हमरा तऽ बस अपन घर वाला पर विश्वास यऽ और हुनकर मेहनत पर, एकदम, जहाँ एकदम। मेहनत से कमा खटा के लाबै छथिन वएह से अपन गुजारा बसर करै छी। एकदम, और एतबा इएह आदमी के सोच रखबाक चाही कि हमरा लिए जहिना हमर पति रखथिन ओही ढंग से रहे के चाही। हाँ, कनिया कतऽ जाइ जे छथिन? छै हम कहलियै कि जे कनि आयल छलियै कोनो एकटा काम से आ दोकाने आयल छलियै, दोकान छलन बंद, तऽ कहलियै कनियाके बगलमे घर छै तऽ कनि मिल लै एनाहिते छी। अबैत रहथिन। हँ हँ, एबै। नीक लागल रहै। ई सब अबै छथिन, दूगो बोली बचन कहै छथिन तऽ हमरा नीक लगैया, वरना हमर अपन दियादनी सब देखबे करै छथिन ने केहन छै। देखियौ, कहै छै आदमी जे जेकर जेहने सोच रहै छै ने ओहने करै छै। अहाँ जे छै कनिया चिंता नहि करू, जतबा यऽ ओतबे में खुशी खुशी दिवाली मनाओ। हाँ। लक्ष्मी माता के पूजा करू, दिवाली मनाओ। हाँ, ओतबा में खुश रहू। ठीक छै। दुनिया के की छै, दुनिया तऽ ताना मारि दै छै। ओ थोड़े छै कि पेट भरि देत या कि एगो वस्त्र दऽ देत, नहि देत। धैर्य धरू, अहूँके भगवान दिन सुदिन करथिन। ठीक छै। चलै छी हम। की कहै छै भगवान? जाके सबेर सकाल खाना पीना बना लै छी। आइ फेर नहि दीप बिकेलै। दिया बाती लऽ कऽ रोज जाइ छी हम बाजार गाँव घरमे बेचै लए, लेकिन कोइ नहि लेनहार रहै है। सब कहै कन चाइनीज आला झाला टाइम ला, कोइ दीप नहि दै। कहाँ गेलहुँ? आ आबि गेलियै? धर। दीप सब तऽ ओनाहिए रखल यऽ। की कहै छी? नहि बिकेलै? नहि बिकेलै, एकोटा नहि बिकेलै। मन केना दिन करे लगैया जब एकोटा दीप नहि बिकाइ है तऽ। आइयो भोरे उठि कऽ ओते आशा लगा कऽ जाइ छियै कि आइ दीप बिकेतै, आइ दीप बिकेतै, लेकिन सब दिन ओनाहिए घुरि कऽ चलि अबै छी। एनामे कोना अपना सबके दिवाली मनतै? आओर अहाँके एगो बात पता यऽ? अहाँके जे बड़की भौजाइ यऽ से आओर अहाँके भाबो हमरा तऽ ताना मारैत मारैत ओ सब सोचै कि एकरा मारि दू हम। की करबै, ताना मारै है तऽ मारै दियौ। ओकरा सबके समय छै तें ताना मारै छै अपना सब। अरे आइ हमर बड़का भाय प्लम्बरके काम करै छै, ठिकेदार छै, आ छोटका भाय टाइल्स मार्बलके काम करै छै, तऽ ओकरा सबके पाइ कौड़ी हइ तऽ ओकर कनिया सब ताना मारै हइ तऽ मारै दियौ। आइ देखियौ हमरा कते आशा विश्वास लऽ कऽ दिवालीसँ पहिले दीप बनेलियै, दिया बनेलियै, कहलियै दिवाली समय तक बेचके हटा देबै, दूगो रुपैआ हेतै ओहिसँ दिवाली खुशी खुशी मनेबै। लेकिन एकोटा बिकाइ नहि हइ कन। सब कहै कन, जतऽ जाइ छी ततऽ सब कहै चाइनीजे लड़ी झड़ी हम टाँगिके अपन बारब घरमे। लेकिन हमहूँ की करी, जबरदस्ती तऽ ककरो नहि दऽ दियै। चलि आबै छी अपन। ओहि लए चिन्ता नहि करू, भगवान ताकथिन तऽ जरूर अपना सबके एक ने एक दिन दिन बदलथिन, जरूर दिन बदलथिन। अच्छा ठीक छै, हम नहि चिन्ता करै छी। जाउ मुँह हाथ धोलू, हमहूँ किछु दै छी खाय लए। किया? ठीक छै, खाना लगाउ। जाउ। खाना लगाउ, हम हँ ठीक छै। पैर हाथ धो लै छी। भगवान तेहन पुतहु सब देलक से एको गो नहि इज्जत करैए। एगो पुतहु तऽ कनि मानो दान करैए, आओर पुतहु तऽ एको इज्जते नामके चीज नहि यए। एगो पुतहु पुछबो केलक टाइम टेबुल, की खेबै बाबूजी, की खेबै, अथी सब, आ दोसर यए से किछु नहि करैए हमर, खाली फैशनमे रहैए चूर। मार्केट जायत, ओतऽ जायब से पुण्य करबै लए, किछो करबै लए। हे भगवान, एहन नहि देखलहुँ हन पुतहु सबके। ए छोटकी, चल आ ससुर जी से पैसा ले। ए बुढ़े, क्या कर रहा है बैठकर? हम लोग शॉपिंग करने जा रहे हैं, आपको पता है ना दिवाली और छठ पूजा आ रहा है, और हम लोग 5-5 हजार का साड़ी लेंगे, है ना छोटकी? वैसे भी हम पार्लर जाएंगे, दीजिए पैसा। हाँ, और हम लोग हेयर कटिंग कटा के आएंगे। देख लीजिए मेरा बाल कितना हम भी बुरा हेयर लग रहा है कटाएंगे। देखने में। आपको घर वाला कमा रहा है से क्या करता है, हमको दे रहा है? अरे ए छोटकी। हाँ दीदी। क्या बोल रहा? आप पैसा नहीं दीजिएगा? हम कहाँ से देंगे, हमको दे रहा है। अच्छा ठीक है। पैसा। खैर पैसा नहीं दीजिएगा ना तो इस बार दिवाली छठ पूजा में ना एक कट्ठा मेरे नाम से जमीन बेच दीजिए और एक कट्ठा इसके नाम से। हाँ हाँ हाँ, आप सब दीदी, ज्यादा आपको एक जानते कट्ठा हैं। नहीं, दो कट्ठा पर हम चाहिए। बेवकूफ है क्या? आप सब हम जमीन बेच के देंगे टूरिंग करने के लिए, ऐश मौज करने के पैसा लिए देंगे। दीजिएगा सो कहिए और नहीं नहीं, दीजिएगा हम सो पैसा कहिए। नहीं देंगे, कभी नहीं दे सकते पैसा। अरे मैं हरियाणा की लड़की हूँ, जब सीधी उंगली से घी नहीं निकलती है ना तो मुझे टेढ़ भी करनी आती है, समझे ना बुड्ढे? पैसा तो हम नहीं देंगे, केकरो किछो ना चाहिएगा तब पैसा हम नहीं ए देंगे। छोटकी, हाँ। तो शॉपिंग क्या चीज से करेंगे? आपको घर वाला कमा रहा है तो हमको दे रहा है। ए बुढ़ा, घर वाला का जबान संभाल के बोलिए। टैक्स घस रहा है तब हमको दे रहा है। अच्छा वो सब हम हाँ। नहीं जानते, तुम दीजिए पैसा हमको। पैसा नहीं देंगे हम, एक रुपया नहीं दीदी देंगे। क्या अरे करेगा? बुड्ढे ज्यादा मेरे साथ मुंह मत लगा, मुझे 10-20 हजार रुपए दे दे, मैं शॉपिंग करके आऊंगी, जब मेरा हस्बैंड पैसा भेजेगा मैं तब तेरे को दे दूंगी। एक रुपया नहीं देंगे। हमको जहिया तीस भेजिएगा, हजार रुपया तहिया चाहिए, देगा। दीजिए। हाँ? हम नहीं देंगे पैसा। नहीं दीजिएगा? नहीं, पैसा नहीं देंगे। शॉपिंग अगर कराने के पैसा लिए नहीं पैसा। दीजिएगा तो घर का छप्पर ऊपर सब तोड़ ताड़ के मैं रख दूंगी। ओहो, रख देते हैं तोड़ हाँ। ताड़ के। अब ऐसे नहीं, और मैं धक्का कहीं- मार के निकाल दूंगी मैं। ए छोटकी तो चुप। हाँ, आपको निकाल सकते हैं धक्का मार के, हमको अच्छा। कोई नहीं निकाल सकता है सुनिए। धक्का मार के। बुढ़ा। आप बाप मेरी रे बात सुन बाप। लीजिए, अगर पैसा नहीं दीजिएगा मैं तो कहीं से शॉपिंग करूंगी, किसी से कर्जा लेके या किसी से पैसा लेकर शॉपिंग तो मैं करके रहूंगी, क्योंकि मैं पार्लर जाऊंगी और पूरा फेशियल करवाऊंगी। जाइए ना, क्योंकि मैं फेशियल पार्लर करवाइए, हो किच चुकी हूँ। करवाइए, वैसे हमको कोनो मतलब नहीं है, जाइए। ठीक जो मन है, से करवाइए। आइएगा ना खाना पीना ले के लिए। ठीक है, ठीक है, तो ठीक। झाड़ू से झांट कर नहीं भगाई ना तो मेरा नाम भी बम्मापुर वाली नहीं। एगो चल छटकी। एगो सरफ पुतहु साबुन मांगता से है। धो देंगे हम। हाँ, चल, जाइए, चल। जाइए। बाप रे बाप, एहन नहि देखलहुँ हम, शॉपिंग करबै लए जायत आ कोइ जायत अथी पारल जायत, खाली शौखेमे पूरा यऽ आ कमाइ छै तऽ घरवला सबसे तऽ हमरा दऽ दै छै ने। बाप रे बाप, एहन नहि देखलहुँ हन पुतहु सबके। आइ फेर नहि बिका रहल है एकोटा, पूरा गाँव बौआ गेलियै, फेर नहि बिका रहल। हम अपना कनियाके कहि के आयल छलियै से अहाँके लेल साड़ी नवका नवका खरीद के नहि लायब, एकोटा दीपे नहि बिका रहल। या मालिक, मालिक, एक मिनट रुकिए तो। मालिक, कहलहुँ कि दिया बाती लैके छै। हँ, लऽ लेबै। लिया ने मालिक, लिया ने। केना दै छियै? बहुत सस्तामे हम लगा देब, सस्ता सुविधामे दऽ देब। अच्छा, कते यऽ दिया से? एहिमे मालिक करीब 100 दीप है। भाई, 100 से नहि हेतै, हमरा तऽ फैक्ट्रियोमे दैके छै। 500 हजार हमरा चाही कमसँ कम। 500 हजार? हँ। 500 हजार तऽ अखन नहि है मालिक। मालिक, एक काम करू ने, जतेक दी है ना दीप है ना, हँ। लऽ लै छी आ बाकी आर थोड़ा देरमे लऽ लेबै। आओर मिल जेतै? हँ, मिल जेतै। अहाँ 24 घंटाके हमरा समय दिअ, हम 24 घंटाके सब अहाँके पहुँचा देब। अच्छा, ठीक छै, दऽ दियौ। ठीक ठीक। ठीक छै, दऽ दियौ। कते पैसा भेल? मालिक। केना बेचै छियै एगो दीप? लिअ ने मालिक, ओना तऽ 5 रुपया हम बेचै छलियै, अहाँके हम सस्तेमे दऽ दै छी, 3 रुपया लऽ लिअ। 5000 रुपैआ तब तक हम एडवांस देलहुँ हन आओर हम दऽ देब। मालिक, एतेक दीप थोड़बे हेतै आँय? एतेक दीप थोड़बे हैत अहाँके? 5000के दीप नहि हेतै मालिक। अरे, आओर जे ई कोना एडवांस नहि देलहुँ हेतै? हन ने, तब तक अहाँ लऽ जाउ आ फेर हम जे ले ले आयब तऽ फेर अहाँ दऽ देब व्यवस्था अहाँके। कतहु से कऽ लेब, बुझलियै? अहाँके तऽ जान पहचान हैत बहुते कुम्हारसँ। आ, से तऽ है मालिक, लेकिन हम अपने बना के दऽ देब मालिक। ई तऽ खुशीके बात यऽ की मालिक? हँ, बहुत बढ़िया। ठीक छै बढ़िया। मालिक। ठीक छै, बहुत ठीक। बहुत धन्यवाद। हमरा लेट नहि करबै। रहम के लिए। ना, ना, एहिमे पूरा गोर गाँव लागे। बौआ गेल छलहुँ मालिक, एकोटा दीप नहि बिकायल छल। आइ कते दिन से हम बौआइ छी, एकोटा दीप नहि बिकायल छै। अच्छा, ठीक छै। ठीक हमरा यऽ। तऽ इएह नहि भरोसा होइ छल कि एहि बेर दिवाली दिवाली हमरा सबके केना करतै, सएह बात छलै मालिक। ठीक छै, ठीक अरे छै। दिवाली सबके हेतै, सबके खुशी होतै, बुझलियै कि नहि? नहि उदास ठीक छै, होउ। तऽ दऽ देबै। जाउ। ठीक छै। व्यवस्था करू। हे भगवान, हे भगवान, अहाँ आइ हमरा ऊपर तकलू, तकलू। आइ सहीमे कहै छै कि भगवानके घरमे देर छै, अन्धेर नहि छै। देरी से ही लेकिन अहाँ सभटा हमर दीप बिक्री भऽ गेल। आइ एडवांसके एडवांस रुपैआ हमरा थमा देलखुन मालिक। आब हमरा मालिकके दीप बना के दै पड़तै, दीप बना के दै पड़तै। अरे, वॉशिंग मशीन वाला बोल रहे हैं? हाँ जी, बताइए मैडम। अरे, आपको कल ही हमने बताया था कि मेरा वॉशिंग मशीन घर पहुंचा दीजिएगा, तो अभी तक आपको फुर्सत नहीं मिला है? मैडम, एड्रेस में गड़बड़ा गया था थोड़ा, एड्रेस अरे, बता दीजिएगा। एड्रेस कहाँ? चूनापुर तो है, कहाँ ज्यादा आकाश में घूम रहे हो? अच्छा, ठीक है मैडम, एक घंटा के अंदर में पहुंच जाएगा आपका सामान। अच्छा, ठीक है, ओके। ठीक बाय। है, रखिए। ठीक है। से कुकर लेके आइए चूनापुर। अगर नहीं आएगा तो अपना कुकर अपना पास रखिए, हम रखते हैं फोन। ठीक है, ओके, बाय दीदी। क्या बात है छुटकी, इतना गुस्साई क्यों है? हमको कुकर चाहिए था। तो कुकर वाला को ऑर्डर तो कर दी थी 3 दिन पहले, अभी तक तुम्हारा कुकर नहीं आया है? न, पता नहीं आया अभी तक। अच्छा, आ जाएगा, टेंशन मत। और एक बात बताऊं? हाँ। आज इस दिवाली में हम लोग कितना शॉपिंग किए हैं और छठ पूजा में तो इससे ज्यादा धमाकेदार करने वाले हैं छुटकी। और देख, सही बोल रही है दीदी। ज्यादा ताना नहीं मारो तू, नहीं मारो ताना होते, जब देखो तब ताना मारा पर हो ये। अगर दर्द बैठ नहीं सके तो जल गई, जल गई, धुआं फेंक रहा है। शर्म से होकर सर झुक गई। देखियो ना आइ कते खुशी के बात छै, देखियो ना एते पूरा पैसा? हाँ पूरा एते दीप, पैसा कतऽ सँ? पूरा दीप बिक गेलै। पूरा दीप? हाँ, और ऑर्डरो देने छथिन जे मालिक लेलखुन ना दीप। हाँ। ओ मालिक ऑर्डरो देलखुन, एडवांस में रुपैयो दऽ देलखुन सब। यानी कि और दीप के ऑर्डर देलखिन, हुनका और दीप चाहिए। हाँ। हे भगवान, जय माँ भगवती, जय हो, तोहर लाख लाख शुक्रिया, चाहे हमर पुकार सुन लेला। सब दीप बिक गेलै ना, और दीप हुनका लाके दऽ देबै। चल बहुते बढ़िया, अब तो धूमधाम से दिवाली मनेबै। एकदम धूमधाम से मनेबै, अपनो सब चलबै मार्केटिंग करे ले। हाँ, नीक नीक साड़ी अहाँ के खरीदे, हमहूँ कुर्ता पैजामा खरीद लेबै। ये क्या मैं देख रही हूँ? वैसे भी हम फिर सोचने लगे क्या कर रही है ये सब। बता इतना पैसा इसको कौन दे दिया, गरीब को, भिखारी को? क्या करोगे दीदी? लग रहा है इसका खुशी का दिन आ गया। अब मैं हम लोग सब को रोने तो लगेंगे। रोने का दिन आ गया। बड़ ताना मारे छलखिन है ना? हाँ दीदी, आई छोटकी कहै छली कि भिखारी गरीब केना के दिवाली मनेतै, 100 रुपया वाला साड़ी पहिरला आफत रह जेतै। देखली ना, आँखि फाड़ि के देख लिअ, हमरो हाथ में पैसा छै, हमहूँ सब मार्केटिंग करबै, धूमधाम से दिवाली मनेबै। दीदी केकरो गरीबी पर ना ओते नहि हंसबाके चाही, नहि हंसबाके चाही एते। ई सब तऽ हमर दियादनी छलखिन हँ, दुनू कोइ हमरा एकटा एकटा सामान दिते ना तऽ हमहूँ धूमधाम से दिवाली मनेतै, लेकिन नहि, हमरा पर हंसऽ के छलै, हमर दुख थोड़े ने मेटऽ के छलै। आँय, अगर हंसतै ने तऽ ई सब अमीर केना बुझेतै, इएह वाला बात छलै ना। छोड़ू ना, छोड़ू ना, हटाउ ना। लेकिन हम ना हिम्मत नहीं हारलिए, गरीब छी तैसँ कि हिम्मत नहीं हारलिए हम। हमर घरवला बस मेहनत करैत गेलै आ देखली मेहनत के फल, आइ पैसा हमरा हाथ में छै, हम धूमधाम से दिवाली मनेबै, मुँह नहि ताकबै केकरो। देख लागि गेल ते कहल तऽ की दर्शक बंधु, हम सहिए नहि कहलियै, कोनो गरीब पर ने केकरो हंसबाके नहि चाही, नहि हंसबाके चाही, जहाँ तक हो गरीबके मदद करबाके चाही कि हाँ जेना हम सब खुशी हंसी से दिवाली मनायब, छठि मनायब धूमधामसँ, तऽ नहि तऽ गरीबो मनेतै, लेकिन नहि मदद नहि करतै, हंसतै ओकरा पर। लेकिन अपने सबके कहै छी जेहन गलती ई सब करै छल ने ओहन गलती अपने सब नहि करब। कोनो लचरल व्यक्ति अगर अहाँ सबके पास रहै तऽ हुनकर मदद करू, ताकि ओहो सब खुशी खुशी दिवाली मनेतै रह, अहूँ सब तब ने सबके साथमे दिवाली मिलके मनेबै तऽ नीक लगतै। ताहि दुआरे कहै छी सब खुश हंसी खुशी से दिवाली मना। और एहि के साथ अपना पूरा टीम के तरफ से अहाँ सबके दिवाली के ढेर सारा शुभकामना भी दऽ रहल छी। हैप्पी दिवाली।